हैयै, आइ कोनिया धोने नहि हैत। दूटा घर हम नीप देलहुँ हेँ, भगवती वाला द्वारि आ घर, आ अहाँ जल्दी सँ नीप कऽ आउ आ तहन हम अङ्गना अपना कखनो हमरा जहन हैत तहन हम नीपब। आइ कोनिया नहि धरऽ के छै, चुपचाप जल्दी सँ काज करू। सबक ब्राह्मण पितरनि खा लेतै तहन अपना घरमे खायत। आइ छोड़ी के कहै छै दूटा केरा पात एने हेतै। हे गै, जो जल्दी छोटका बा लगमे दूटा केरा पात कहियो काटि कऽ देथुन। ब्राह्मण भोजन खेतै आ पितरनि खेतै, जल्दी सँ नेने आ। आ हम ने ओ खरीदुआ पत्ता पर खुएबै ब्राह्मण के, हमरा ओ शुद्ध होइ छै। हमरा केरा पत्ता आनि कऽ दे जल्दी सना। हैयै, सब्जी सब कटायल अहाँके? जल्दी सना सबटा काटू। आ ओल उसनलियै? ओलक चटनियो बनतै। आ ये चारि रंग के तरुआ जे बनेलियै से हम अहाँके कहने छलहुँ भोरे 5 रंग के तरुआ बनतै, से नहि अहाँ बुझलियै? आँय, तिलकोर के भेलै, एकटा भाटा के भेलै, एकटा परोड़ के भेलै आ एकटा आलू के भेलै और एकटा के किछो के तरुआ बना दियौ। ओले के तरि कऽ दऽ दियौ, 5टा हेतै। 4टा नहि देबऽ के छै ब्राह्मण के आ पितरैन के, 5टा के देबऽ के छै। 5 रंग के तरुआ दियौ। है, तू कतऽ जाइ छह अंगना सब? दूटा पान नेने आ। हँ, एकटा जर्दा वाला पान लऽ लिहन आ एकटा मीठा पान लऽ लिहन। पितने जर्दा वाला पान खेथिन, मीठा पान खेथिन। मीठा पान नेने आ जल्दी से ना, जल्दी से ना नेने आ। पहिले दालि सब्जी सब बना लेलहुँ तऽ भात अखन नहि बनाउ। जहन ब्राह्मण सब नहाय लए जेथिन तखन तरुओ एक चूल्हा, एकटा चूल्हा पर तरुआ तरऽ लागल आ एकटा पर भात चढ़ा देबै। आ ब्राह्मण एथिन तऽ ठंडा भात देबै, गरमे गरमे देबै सबटा। तऽ अखन ई दालि सब्जी सब बना लेलहुँ, बना लिअ आ तरुआ सब काटि कऽ राखि लेने छी। ब्राह्मण जहन एथिन तहन तरुआ तरब आ भात चढ़ा देबै, तुरन्ते भऽ जेतै। कुकर मे कते काल लगै छै बनब? एकरा सबके एक एक कऽ हम ओरिया कऽ कहबै तहन ई सब करे जेतै, अपने नहि बुझै जेतै। एतेक दिन से करे जाइ छियै आ हमरे हमही कहबै ई करू ओ करू तहन करतै। तोरा हम कहै छियौ जे तखन से कहल जाय जे हम तेल सिन्दूर ओरिया कऽ राखि पितराइन हेतै, हुनका तेल सिन्दूर हेतनि, तऽ तोरा नहि सुना दै छौ। जल्दी से चक्का पर राखल छै, एक जगह राख। आइ ठाव नहि केलियै? ठाव के करतै ग? तऽ माय, घर निपल छै तऽ ठाव नहि हेतै? घर निपल छै तैयो लोक ब्राह्मण खाइया पितराइन खाइया तऽ ठाव कऽ कऽ खुअबैया। ओना नहि हेतै, जल्दी से ठाव करू आ ठाव के लंघा नहि के छोड़ी। आ गिला तूहो किछु नहि कर एखन। गिलास लऽ ले, लोटा लऽ ले, धो कऽ माजि कऽ आ दुनू मे गिलास मे लोटा मे पानि धऽ कऽ राख ओतऽ। आ एखन आ वीडियो आ फीडियो नहि बनो, चुपचाप मारि देबनि तऽ हम एके मुकामे धसा देबो। जल्दी से उठ आ लोटा ले, गिलास ले, दूटा गिलास दूटा लोटा माजि कऽ ओतऽ राख आ ओकरा एक बाल्टीन पानि राख। ब्राह्मण के पितराइन जहन एथिन तहन हुनका दुनू के ओहिमे पानि दिहन आ एक बाल्टीन पानि ओतऽ रास्ता पर राखि देन, जहन अथिन तऽ पैर धोथिन। ये सब चीज तऽ बड़ सुन्दर बड़ बढ़िया लगै छै। ओहिमे तऽ फोरन किया दऽ देलियै यै? अहाँ सब कहलियै फोरने देने तीमन तरकारी बड़ सुन्दर होइ छै आ बड़ नीक होइ छै। कनि कम कऽ फोरन दैतियै, केहन लगै छै कारी खटकर डाहि कऽ राखि देने छी। ई छोड़ा गेलै पान लए कऽ, एखन तक नहि एलैया। बारह कतऽ जाइ छै? कनि हमरा छोड़ा के देखियौ तऽ कहियन जे दाइ जल्दी सना कहलकै पान सुपारी लऽ कऽ आबै लए। सब चीज हम कहै जेबै तहन ई सब करै जेतै। बहिन के पूछने अबै छै जे भैया नहेलखिन कि नहि नहेलखिन है। ये बहिन, भैया नहि छनि? भैया के कहथिन जल्दी सुना आबै लए। ऐ ये, तऽ ई जे हुनका बात बेच देलखिन है से हुनका बुझले छै ने ब्राह्मण भोजन छै आय आ हुनका नोत देने छियनि हम। अपने खुआ लेलखिन ब्राह्मण के तऽ देखियौ कते बुधिया छै, तऽ अपने खुआ पिया कऽ बैसल छथिन आ हमरा घर मे हम सब भरि दिन लागल रहू। भोरमे हिनका हम समाद देलनि, हिनकर चालि बड्ड खराब छनि। पिछलो बेर अहिना नोत देने रहियै तऽ एहिना करऽ लगलखिन। आइ भरि नहि जाय दैतथिन तऽ नहि होइतै? जल्दी सँ ककरो समाद पठा कऽ हुनका बजबथुन आ कहथुन नहा कऽ जल्दी सँ हमरा अङ्गना एथिन। जखन कि हम कहलियै कनियाके जखन तरुआ सब नहि तरब आ भात जहन ओ नहाय लए जेथिन तहन चढ़ा देबै आ तहन तरुआ तरऽ लागब। कहू तऽ दालि तरकारी तरकारी ठंडा होतै, पानि केहन लगतै, स्वादो लगतै कहती ठंडा तीमन तरकारी के? जल्दी से ना भेज फोन। सएह सबके सबके भगवान बुझे बड़ दऽ देने छथिन, कखन कहाँ खेथिन। आइ अहाँ दुनू माय बेटी पागल तागल तऽ नहि छियै कि सनकि गेल छियै? अहाँके नहि बुझल जे जा तक ब्राह्मण पितर नहि खाइ छै ता कोनो चीज आँखि नहि करै छै। ओकरा एक तरकारी एक प्लेट तरुआ किया दऽ देलियै तरि कऽ? ओकरे खुआ देबै तऽ पैठ भऽ जायत। सबटा दऽ दियौ ठीक, ओकरे खुआ दियौ। भात दालि तरकारी सब काटि कऽ दियौ, खेतै ओएह। ब्राह्मण बादोमे खेतै, पितराइन बादोमे खेतै, पहिले ओकरे पूजा कऽ दियौ, ओएह से पेट भरि जेतै सबके। सन कऽ हमरा घरमे तऽ भगवान बुद्धिए नहि देने छै ककरो। अनला पान सुपारी राख ओतऽ सबटा के, तऽ जे काज ला भेजो से ला सटि जो ओते। अपने हम जाय वाली रहते तऽ दौड़ कऽ चलि गेल जैतो, तोरा सबके भरोसे रहब। जाय वाली रहते तऽ कखन ने चलि गेल रही। हैयै, दही जे पौने रहियै से देखलियै कि नहि जनमल है कि नहि जनमल है? आ ब्राह्मण के खाय काल में जे पानि सन के दही रहल तऽ फेर सोचि लेबै जे आइ बड़का झगड़ा भऽ जायत। से जाकऽ अखने देख लियौ जनमल छै कि नहि जनमल छै। नहि जनमल तऽ हम खरीदबा कऽ आनब। सब किछु बुझिते नहि छथिन जे लोक की कहतै। हगा छोड़ी सबटा बर्तन सबमे तरकारी सब कनि अजबारि ले आ टोपिया मे बट्टा मे दालि तरकारी सब सबटा ओरिया ले जो तब ब्राह्मण के देला जेबहुन तऽ कुकर उठा उठा कऽ जेबहुन आ बर्तन उठा उठा कऽ लऽ कऽ जेबहुन तऽ वएह सब लऽ लऽ कऽ देबहुन ने तऽ ने एकटा मे चीनी निकालि कऽ राखि ले आ तऽ बड़का डब्बा मे मुँह लगा कऽ चीनी खेथिन कि निकालि कऽ देबहुन हाथ मे कऽ हाथ से देबहुन निकालि कऽ तऽ राख जल्दी से ना काज नाम हिनका सबके अस्सी मन पड़ि पड़ि जाइया मुँह बेसी चमकल होइया लोले पकड़ि कऽ तोड़ि देबै जल्दी से ओरिया कऽ बौआ सुन ब्राह्मण के तऽ हम देखऽ लए गेल छलियै ने तऽ बाद गेलखिन हेँ हुनको आइए ड्यूटी करऽ के छलनि हेँ बड़का तऽ बाद गेलखिन हेँ ताबत तू पितराइन के देखने आबुन जे की करै छथिन कहियो नहा सुना कऽ अबै लए जल्दी सना सब चीज ओरिया कऽ राखि लेलहुँ ने सब चीज भऽ गेल गे बौआ ब्राह्मण आबि गेलखुन ब्राह्मण के तऽ कुर्सी दहुन बैसल लए आ एक लोटा पानि दहुन पैर धोथिन आ तऽ पीढ़ी राख हम केना जेबनि हमर भैंसुर हेता एतऽ पीढ़ीमे पीढ़ी दहुन आ लोटा गिलासमे पानि राखि कऽ देथुन देहुन आ पत्ता ओतऽ दहुन आ खेनाइ सब दिहन कमे कऽ दियहुन मांगथुन जतबे कऽ ततबे कऽ दियहुन बूढ़ सूढ़ छथिन ने आब लोकके पोचै छै ओरिया कऽ दियहुन पितराइन एथिन पितराइनोके हम समाद पठा ओ एथिन तऽ ओ अपन घरमे खा लेथिन हुनका लगमे थोड़े ने खेथिन जँ ताबे दियौ पहिले पापड़े दूटा तरुआ भेल ने दू रंग के तऽ पापड़ तरि कऽ दऽ दियौन तऽ तरुआ होइत रहतै तऽ बादोमे लैत रहै छथिन गै पूछू ने बाबा तरकारी लेब बाबा हैया एतऽ दही राखल छै दही दही आ चीनी पूछि लियौन चीनी लेथिन कि नहि तऽ से दियौ चीनी पूछू सब चीज ठीक छलै ने हँ हँ हाथ धो लेलखिन तऽ पान सुपारी छनि से दहो खा लेथिन आउ कनिया आउ आउ हँ अखने ब्राह्मण खा कऽ गेलखिन हेँ तऽ हम अहूँके कहलहुँ जे बौआके बजेने अबहुन आब ओहो खाइए लेथिन बड़ बेर भेलै ने आब एतेक बेरमे कहूँ खेलकैया सब तऽ जल्दी से ने आउ पैर धो दहुन काकीके हँ आउ बैसू ने एते आब ओ तऽ चलिए गेलखिन आब घरमे की बैसब गर्मीमे बैसू एते के अबै छै हमरा अङ्गना आब केओ ककरो अङ्गना जाइ छै गै तऽ पीढ़ी दहुन ने गिलास लोटामे पानि दहुन ने कनिया कनि तेल सिन्दूर कऽ दियौन एतबे भात लेबै कनि आओर भात लिअ ने है कनि आओर भात दहो सब चीज नीक छै ने उएह बनेलकै या हम नहि बनेलहुँ हम अपन इम्हर ओरियान केलहुँ हेँ उएह बनेलकै या हमरा तरकारीमे नून सब ठीक छै ने हुनकासँ तऽ हम नहि पुछतियनि तैँ नहि पुछलियनि नीक छै ने खाउ ओरिया कऽ खाउ कनि भात लेब आओर कनि तरकारी लऽ लिअ ने ओलक चटनी लेब नहि लेब ठीक छै खाउ खाउ कोनो भात नहि हो खायब तऽ चलते तरुआ सब खाउ गै बौआ दही दहु ने नहि खरापी करत कमे विधो जोगरा खा लिअ पढ़ि लेतियै हम केना कऽ पढ़लहुँ रातिमे पढ़लियै खा लिअ विधो जोगरा खा लिअ चीनी लेबै नून नून दहुन के नून दहुन नहि नहि बेसी दहुन नहि कहै छथुन तऽ नहि दहुन ठीक छै मीठा पान पान तऽ खाइ छियै ने हँ हमरा बुझल छै तऽ हम मीठा पान मंगेलहुँ अहाँ लए दऽ मीठा पान दहुन बैसब नहि बैसू ने जाइ छी ठीक छै जाउ पड़ि रहब हँ मोन आब केना दन होबऽ लगै छै जाउ पड़ि कनिया आब सब खा लेलथि आब अहूँ सब खा लिअ बैस कऽ बौओ सबके दऽ दियौ आ हमरो तऽ नोते अछि तऽ हमहूँ तऽ नोते खायब तऽ अहाँ सब सबगोटा खा लिअ।